कह न। आइ एकटा प्लान हमरो के सोचना छै, बुझलिए? हाँ, कह तऽ। कहि देने, समझा देने कह जल्दी। न। ना। हाँ। दुई गोरा में सँ कोई रोड पर सुतबै, बुझलिए? हाँ। आ दुई गोरा नुकायल रहबै। जखनी जे कोई एतै ने, हल्ला जे तोड़ऽ लगतै ने, जे कते ठोकर लगा कऽ मारि देलकै, दौड़ऽ हो लोग सुन कहतै ने, तब दौड़ कऽ जेबै। आ एकरा लए तऽ एबे करतै, कहबे करतै कथी भेलौ, कतऽ कथी चोट भेलौ? लगलौ, तऽ ई निकालि कऽ पर्स तर्स अपनो आरके देतौ, हमरा देतौ। अपना आरके लए कऽ भागबै। आ तोँ ई सुन न, सुन न, ई हमरा देतै, हम तोरा देबौ, तू तुरन्त ताप भए जेबै, आ बुझलियै? बीच में ओढ़ना जिह त लय भरस लय भास से नहीं जिह, की कहिए था की बोला हो, की बोला, की बोला, एना हाँ। करिया आ बस हमें कात बटना के देबो, तू लिया ताप भए जिह। ताप भए आ जेबै। इतना ई निकाल रहतो। हाँ। बुझले? तेना जिया करा एना निकाल। देख, प्लान मस्त छै। हाँ। ठीक। ले। चुपचाप के के जेबी सुतै? जाय चौकनी सुतबो। हाँ, तू जो। जो, जा। एक निकाल रहतो। ले तोरा। जल्दी जो, देखै छियौ के नहि आबै छै। जो आराम से, फिर नीक से। एने सुन, ओ जाइ छै सुतै लए, जखनी पठेबो तखनी तुरन्त जिहा, तुरन्त लए कऽ घुरियो। नहीं ना, नहीं चढ़ सकबे एहिपर तऽ इशारा करियो, हल्ला नहि दियो। इशारा करबे ने, तुरन्त लए लेबै। हेतै, हेतै। हेतै, हेतै, हेतै। तोरा खाली देखैत रह। ल, हेतै। के छै गड़कल छै? जिंदे छै कि मरल छै? लोको कतो ठोकि देलकै। ओ बाबा, ओ बाबा। हमरा को किछो नहि करिए गो बाप, हमरा को किछो नहि करिए। नहीं करलिए हम तो, हम सब कुछ नहीं करलिए। पहले से अस्पताल में बात देखे ले लिए। पहिने से सुतल छलै एतऽ। सुतल नहि छलै, जोर के ठोकर लगेली। देखी केना कर रहल छौ, बिना ठोकर लगेला ओने नहि बजै छौ। अरे बाप गो, ई पहिने से सुतल छलै एतऽ गो। पहिले से सुतल छलै? अखनी ठोकर लगा के कहै छै पहिले से सुतल रहै। ना देखी हमर गाड़ियों कते हमर दूर में गाड़ी छै। ओतऽ छै, ई एतऽ एतऽ सुतल सुतल छलै। रहे उ। पुलिस के नहि बोला लेलियै तऽ? नहीं, वो पुलिस के नहीं बजाय। हमरा ड्राइविंग लाइसेंस कपार में ई अपने खसले न अपने तऽ सुतल। कपार में चोट लगले। बगल का उठा, हॉस्पिटल ले चल छै। पहिने कह दै छौ, न तऽ अखनी पुलिस के बोलेबो। हाँ बाप, हमरा पुलिस के नहीं ड्राइविंग बजाय, लाइसेंस। हां, तऽ छै। उठा के ले चलो तऽ हॉस्पिटल। अकरा कहै छलियै गाना नहि गाबै तऽ गाना गायब ने। तू बड़ी नीक गाना गाबै छी पार्टनर। गो बाप गो, केना उठेबो गो? उठबो नहीं करते हैं। गो बाप गो, गो बाप, कतऽ लए जेबो गो मोटकी गे? हॉस्पिटल ले जेबी, कतऽ ले जेबी? उठे के राखि देलियै, हॉस्पिटल ले चल। बहुते भारी छै उ। जल्दी हॉस्पिटल। चक्कर दै छौ यार। पार्टनर, मोबाइल। गो बाप, मोबाइल। मोबाइलो चोरी भए गेलै। केहन चीज लए के चलि गेलै? फोनो करतियै ककरो। मोबाइल की लेगो? से तोरा आरके मोबाइल, पैसा सब लए के बाइक के ले गो। ओ हमरा मोबाइल दे ना। ए, मारबो ने एक चाट। देखी तऽ कतऽ राखलो छौ मोबाइल, कही तऽ। दे आ। कतऽ लोक अथी एक्सीडेंट कर के ओ अखनी बाप। फँसि गेल छौ, करै छी आँ? अपन मोबाइल कतऽ गिरलै? ए, कनि मोबाइल के कनि कनि गाड़ी देखै छै, कनि गिलास। हॉस्पिटल लए चल ना। अब कनि कनि ठीक भेल जाइ छै आब। हॉस्पिटल जेबी? हाँ, हॉस्पिटल ले जा, कनि हॉस्पिटल ले जा पड़ता। अरे बाप। ओकरा हॉस्पिटल लए चल जल्दी। अगरा चल हॉस्पिटल, तोरा बाप के कर्जा दात। बाप, कतऽ आबि कऽ फँसि गेलियै अपना सब? ए, की भेलै? ले चल ना एकरा अस्पताल, ले चल। हॉस्पिटल लए छोड़ि चल। देलियै। हॉस्पिटल ले चल ना जल्दी। तोरा बाबू के कर्जा दान न जो, चल ना। सड़क पर ले चल ना। जल्दी हॉस्पिटल तोरा। ओ बाप, गाड़ी के चाबी कहाँ चल रे? चाबियो के चोरी भए गेलै। सुन ना, सुन ना। ए, बहाना निकालै छियै। कनि कनि सब लगा दे, ठीक हो जाइ छै। तोरा हाँ। चाभी चलो ऑनलाइन वाला जे तुरंत ठीक हुआ लगला। लागै छै हमरा ठीक भेल जाइ छै। ठीक भेल हां सुन बच्चा ठीक भए गेलै तोरा माफ कए देलियौ। ले जो तोरा एगो बाप हमरा गाड़ी के चाभी देबै केना ग? से तोरा आर के चाभी तोरा आर के चाभी तोरा आर के पूछै छै हमरा आर से। मोबाइलो नहीं छै ते मोबाइलो चोरी। पड़ते कि ना हमरा हां से देखि ना अपनी चाभी के बनाबै छै बहाना बनाबै छै चाभी हरा चाभी हरा गेलै अखन भरकर तू आई हमरा ठोकली ना। गाड़ियो गायब छौ हाथ के गो। चोरनी डकैतनी नै के बेसी कह दै छै उल्टा ले ठोकर ले लोक के। मोबाइल सुन ना हमरा के कनी ठीक भए गेल छै चल उ हेल्प पोस्ट में देखा लेबै। हां चल तोरा हम देखा दे। अरे हमरा के मोबाइल पता गेलै गाड़ी के चाभी नहीं छै। भाई तोरा चक्कर में भेलै तोरा कहैत रहियौ गीत नहीं गाबो ना करि के तऽ आगू देख के आबि जैतियै ने कहैत रहियौ ओतऽ से घुरि जाइ छियै। हमरा तऽ लवका गीत मन पड़ल छलै। कहैत रहियौ तऽ बड़ी नीक जगह छै फोटो खिचबै लए जेबै टिकटॉक बनेबै आ बना कथीमे बनेबी टिकटॉक। मोबाइलो लए लेलकै तोरा नहीं चलो तऽ आब गाड़ियो लए लेलकै कथी से जेबी आब घर आ बैस के कानैत रहै तऽ आब घर जेबी घरमे से मारतौ कनिया। कनिया दहेज में दला गाड़ी छौ कनिया तऽ नोचि के खा जेतौ। ओ आब मुर्गिया के देबै की कहबै कनिया उ तू गाड़ी पर बैठ हम ठेल देबा। हम ठेल दै छियौ तू बैठ। ओइ मोटकी के नीक नहि तऽ हमरा एक बेर गुदगुदी लगलै तकर बाप गो। हमरा तोरा संगे जो छोटका रहो पुतबा से लए के भागल हो सब चीज चोरा के। भुटवा हां देखली दुई बेर एलै दुनू बेर में दूटा चीज चोरी भए गेलै। चल आब ककरो कहबै लोक तऽ की करबी। भुटवा तऽ जांगे तर में ढुकि गेल हमरा तऽ बुझेबो नहि केलै लोक बच्चा छै कि नहि छै। गो बाग गाड़ी के की करबी से कर अब लोक के ककरो कहबै मंगा दो मंगा दो। बिना चाभी के जवा चलबो गए मोट की गे ओहिना टटका बीमारी हेतौ गे। अरे सार सब मगर चश्मा बड़ी स्टैंडर्ड राखनो छै। अरे मोबाइलो मगर आर वीवो मोबाइल छी भए गेलै तोरी के। रे हां सब सामान लाबली ना। कथी कथी भेलो कथी कथी भेलो रे? या गाड़ी के चाभी छौ मोबाइल देखिन केहन महग छै। मोबाइल तऽ हम छीन लियो मोबाइल तऽ हमही लेबो तोरो के ओहि सब फाट के ले एक गोरा चाभी ला ले। चाभी हमरा दे दे। हमे कथी चश्मा तू काहे बन करै छी? चश्मा घड़ी ला ले। रिक्स कते उठेलियै हम अपने पकड़ा जेतै तऽ जेल में हमरो आर के चक्की पीसऽ। हम तऽ कहलियै अखनी कि हमरा गाड़ी आब हानि देतै कहि हमरा कते जोर से डर भेल रहै अखनी मोबाइल तऽ नया छै नीके पकड़े कहियो काल हमरो चाभी नहीं चलते तऽ गाड़ी नहीं चलते तऽ रहबे करते ना जाके स्टार्ट कर लेबै। ले ठीके छै हम यो में खुश भए गेल। ए छोड़ा अखनी नहीं जेबो ना शंखा लागि गेलै तऽ ओइ सुनी ना दोसर बेर हेतै ना एक बेर हम लेलियो मोबाइल दोसर बेर तोरा तेसर बेर एकरा दिन में एक दुटा फसबे करै छै। हां ले नहीं कोनो बात। सुन सुन हमर बात सुन तीन गोरा छी ना तीन दिसन जो न त पकड़ा जे एक दिसन जे त पकड़ लेतो। हां ई जगह छोड़ दे जगह छोड़ दे ओना मार चल जो हम ओना देते गए। ले हम एना अखनी सुनै छी नै छी ककरो हे काल्हि ओहि ठाम पाइ।